चलू एहिठिन ठंडा लै छियै अपना सबके, कनि ठंडा ठंडा पी लेबै तकर बाद चलबै, बहुत धूप छै। ओहिमे कथी पीबै यौ? एहिमे चलू ने, सब कुछ मिलै छै। पता जाउ ने। नहि अहाँके कहाँ कहाँ जान पहचान होतै। चलू ठंडा लै छियै, कनि ठंडा पानि तानि पी लै छियै। नहीं चलू ना, हमरा साड़ी किने में लेट होती, फेर यहाँ कथी करबी एबा? दुइये मिनट पानि तानि पीबू ने, ठंडा नाश्ता तास्ता करू ने, तकर बाद चलबै। बहुत धूप छै, नहि देखै छियै? मुँह लगाइत हम सब तऽ मुँहे लगाना बेकार। अहाँ कोनो तऽ बात के कहैत रहै छी, कहियो जे समझ लेती तऽ की रहलै। अहाँके तऽ साड़िये पर ध्यान छै, कनि पानिओ टा पी लिअ, कतेक धूप छै, नहि चलू, देखै छियै? पीउ पानि जल्दी आउ। लिए ने, एतऽ बैसू ने, फरमाइशी देबै अपने एतै। अहाँ तऽ तते धड़फड़ाइत रहै छियै ने, हमरो बोर कए देबै अहाँ, बुझाइ छै। लिए बैसू एहि पर, देखियौ कते सेपरेट रखने छै अहाँके, एहि दुआरे एहि चुप होटल वाला। अहाँके तऽ कुछो समझ में नहीं अबैत रहैया। लेट होती तऽ फेन कथी ई ना लू ई लू, आ चलू जल्दी जल्दी। बड़ा शॉपिंग करा दिया, जब कहबू शॉपिंग करावे ला तऽ एनी ओनी ले जाके फुसला लेतौ आ ले जो तू साँझ में हमरा अथी मार्केट कराबे। बोलू एगो कपड़ा देखते आ नहीं पसंद अथी तऽ चल अतै। नहीं ये आइ चलू ने, चुप, जतेक अहाँ टाइम हमरा से लगतै। नहीं बजू तो। ये टॉर्च कहबै बारि के बढ़िया से देखा दियौ अहाँके। जाब अहाँ नहि कहबै जाय लए ताब हम नहि जेबै दोकान से। बड़ा अहाँके अथी के दुकान हवे। लिअ, अहाँ मन शांत करू, ठंडा दिमाग करू, हम ऑर्डर दए के आबै छियै। हाँ आओ जल्दी, नहीं तो वैसे रह जाए। हो जी, केना छै? बहुत दिन के बाद एलियै, बाप रे बाप, अहूँके नहि मन पड़ैत रहै छै? अच्छा दियौ, देखै छियै आयल छै महारानी जी। बहुत गरम छै, एकरा ठंडा कए दियौ। दियौ रेड बुल आर दियौ, पिएबै आइ। रुको। एकटा रेड बुलो दियौ ने, ई बादाम जूस ओकरा पिया देबै। ले लो। अच्छा, ई ने भेलै, आब ने खुश हेतै हमर महारानी। तो देख रहे हो उनका पति उनसे कितना प्यार करते हैं, आप मुझे इस दुकान दुकान पर बैठा ही रहते हो। सब किछु तऽ अहीं लैए, खाय पिए वाला जे खायके मन यऽ पियैके मन यऽ पियू ने तऽ। आपसे तो बात करना ही बेकार है, दुकान संभाले मैं घर जाती हूँ। छोटू। हाँ मालिक। ओहि टेबुल पर देखी तऽ की सब मांगै छौ, सामने वाला टेबुल पर। हाँ मालिक, हम जाइ छियै, देखै छियै। ले ले, देखियौ सामने वाला टेबुल पर। लिअ सर, मैडम। लिअ, रखू। लियो। लिअ सर, हाँ। लिअ ने, खाओ ने, एहि खातिर मंगेलियै यऽ हमे। खाओ ना, अहाँके दनमा खैले रहिए। अरे बाप रे, घरो में तऽ खाइत कला अहाँ धरफरे धरफरे तना बजै छियै तऽ नीक लगैत रहै छै हमरा खाइत। जल्दी खाओ आ ज्यादा अथी भाषण नहीं करू हमरा लग, आ चलू कपड़ा दुकान में जल्दी से। बाप रे बाप, हमरा तऽ पूरा चढ़ि गेलै की। यो अहाँके भेल कि ना? अहाँके पेट हवे कि जानकी जी के गेट हवे? चलू जल्दी, हमरा लेट भेल। खतम भऽ गेलै अहाँके तऽ, हमेशा अहाँ धरफरायले रहै छी। एहन मौगी भए जेतै ने चलू, तऽ चलू। बहन चोद के उजाड़ि कऽ खा जेतै। बड़ नशा लगे, हम नहि पीबै आब, जेबै आब, नशा लगे। कते बिल भेलै? छोटू। हाँ। कते बिल भेल ओकर? एकर 250 रुपया भए गेल मालिक। 250 रुपया? 250 भेलै। कथी कथी जोड़लियै सर? अरे दाल की सब दर? एकटा हाइलैंडर लेने रहे और कनि नाश्ता लेने रहे। अच्छा अच्छा, ठीक है, 5 रुपया बिल। नहि नहि, पछिलो पैसा बाकियो छौ, अखनियो छौ, एना करबी? अखन पैसा लगे नहि आयल छै। नहि नहि। बाद मे दऽ देबै। नहि नहि, पैसा जमा करबे करऽ पड़तौ। बात बुझू ने, पैसा नहि लगायल छै, घरे मे रहि गेल पैसा। पछिलो पैसा मे बहुते बाकी छौ, तऽ अखन तोरा केना कहबो से कर। बात बुझू ने, बाद मे दऽ देब पैसा, अखन पैसा नहि हमर पास मे। सब बहिनी उधारिये खाता मे अथी होइ छै, उधारिये लगै छै। छोटू रे। हाँ। आइ से खाता उधारी बंद कर, नहीं तो बिलटा देतो ई सब। हाँ मालिक, हाँ, ठीक छै। हम साड़ी अच्छा, एहिमे देखलियै। लिअ तऽ फटाक से पसन्द करू तऽ अहाँ। आउ आउ जल्दी। लिअ, देखियौ, फटाफट देखियौ आब। लिअ, यऽ तऽ देखियौ तऽ, बढ़िआँ से देखियौ अहाँ। भाईजी, की सेवा कयल जाय अहाँ आरके? सेवा की करबै, साड़ी एतेक स्टैंडर्ड देखो, जतेक स्टैंडर्ड हमर कन्या छै, बढ़िया साड़ी देखो। कते दाम तक के देखा दी? पूरे हाई फाई के। दाम के बात छोड़ दियौ, साड़ी पसंद कए लेलकै हमर कन्या, दाम के बात छोड़ू ना। दे आ गई, ओहिमे से दही, ओहिमे से भाभी के लागी साड़ी छै बढ़िया वाला, ओतऽ देखी तऽ, ओतऽ गई, ओतऽ देखी ने, ओतऽ ओतऽ दही बढ़िया बढ़िया साड़ी सब दै छै भाभी के। नीक नीक साड़ी देखियौ। आ पहिले देखियौ ने और और देखबै छी अहाँके। पसंद करू ने अहाँके, ताहि दुआरे तऽ बड़का दोकान मानि के बैठा देलहुँ। तऽ बड़का दुकान तऽ हमरा पूरा दुकान कीन देबै से। जेना एकर बाप कतेक दहेजमे हमरा रुपैआ देने छलै, दोकाने कहै छै खरीद दै लए। की कहली? नहि किछो कहलियै, पसंद करू ने, बढ़िया बढ़िया साड़ी सब पसंद करू खुसुर ने। खुसुर करै छी ओनी मुँह पर के। ये गे कते निमन साड़ी। कर्जा से एतऽ हम डूबल छियै, पार्टी सार्टी करै लए छै छौड़ा आरके, दोस्त आरके कहै छलै। हाँ कथी खुसुर खुसुर करै हे, छी? किछो देखो नहि, ई अहाँ- साड़ी कते निमन है। इएह पसंद पड़लै? हाँ, ये किन बाप रे, दू। ई एकटा जे- औरो किन दियौ ने। एकटा में बहन चो गांड फटे छै, मुगी कहै छै दू दू टा हमरा कीन दिअ। हे देखियौ भाईजी, एकटा औरो निमन साड़ी देखा दियौ तऽ। ने। ये पहिले एकटा पसंद करू ने। ई तऽ हमरा पसंद भए गेलै, एकटा और तऽ किन दियौ यहाँ ने। पिन के अहाँ नहिरा जाब, हम ससुरारि जेबै छमकैत छमकैत। हाँ, तऽ एकटा औरो किन दियौ ने, हम नहिरा में पेनहब। बाप रे बाप, बुझाइ छै मुगी हमरा नहि जिया देतै, भागऽ पड़तै फेर हमरा विदेश। लाल वाला साड़ी लेके आएब। अच्छा देखऽ दे दिया, बुझाइ छै दे दिया, हमरा दे कोनो। फेर विदेश पठेतै। दे एकटा देखऽ दे, ये देखियौ। ऊ वाला, ऊ वाला साड़ी एकटा है। बाप रे बाप। जो मुगी सबके तऽ दोकान लाबै छियै तऽ मन होइ छै पूरे दोकान उठा ली, मने नहि भरै छै। यो, हाँ। देखिए, ई दुनू साड़ी हमरा पसंद आयल। दियौ ने दाम पुछियौ ने कते दाम कहै कते छै। कते के छै पहिले दाम देखा दिअ। दाम जे छै से ई यऽ 2500 रुपैआ के। अच्छा। आ ई अहाँके 2100 रुपैआ के। अच्छा। अच्छा, दुनू के टोटल कए के कहू ने हमरा। दुआ के भए गेल अहाँके 4600 रुपैआ। अहाँ आरके कोनो अपन आदमी छै, सब दिन के ग्राहक छै अहाँ आरके, आ तबो कहै छै अहाँ आरके, अहाँ आर से बेसी लेबै कहियो? देखियौ एते महगा से अहाँके बात तऽ न है, तैयो मिला के कनी कर दियौ। अपन ग्राहक के बेसी लेले ने जाइ छै। से तऽ उ जान कहियो पहचान काल के जेतै दुकान तब छै, ने। अहाँ टेंशन कथी लै छियै? करियौ, पैसा नहि कही। छोड़ू ने, दैत गेला 200-400 500 कमो देबै ने, पार्टनर छी ने। कहियो अहाँके गुदुर गुदुर नहि करू ने, कतेक जे छै से अहाँके बुझाइ ठीक, बेसी ठीक, दाम ठीक, लेतै अहाँ ठीके सब। छै, अहाँ लिअ ने, दैत लैत गेला भए जेतै। एकरा लिख दियौ अहाँ, बोलिए हमरा सबके आबै छियै बाजार से। रुकू रुकू, देबै कखन से? हम साँझ मे आबै छियै ने, अहाँके दए देबै। दोस्त तोड़ि के लिअ, अपना लिअ। दोकान से कतौ हम जाइ छियै से नहि देखै छियै अहाँ। 4600 रुपैआ भेल भाईजी। अच्छा ठीके छै, लिअ ने, ठीक छै, कोनो भाभी बात के पैक कए देब ने ई सब हाँ, पैक साड़ी कए के? दियौ, ओहि पन्नी मे के दऽ दियौ। ला दिअ पन्नी के। आ पैसा लिख देबै खाता में। अरे हाँ, बेसी नहि लिखबै लिखबै तऽ ओहिना दए देब अहाँके। लिअ अहाँ साड़ी लए के जाउ, हम पैसा लिख दै छियै खाता में, मगर साड़ी तक दैये देब। हाँ हाँ हाँ, ओहि के लेल न अहाँ। किया तऽ आइ काल्हि जे छै से कनि पूँजीके अभाव छै, ताहि दुआरे कहलहुँ। अच्छा ओ तऽ छेबे करल छै, लगन पाती छै ने। लिअ जाउ। लिअ चलू चलू चलू, आब आब अहाँके लेट नहि ने होइया? हटकला केना धरफड़ धरफड़ करै छै ले मौगी आरके, आब लेट हेतै। चलू।